अखन गेलखिन खेत परमे तऽ अखन तक कोनो ठिकाना नहि छै, नहि खेनाइ नहि पिनाइ, कोनो चीजके ठीके नहि। नहीं चाहे बढ़िया भ गेल बढ़िया। ए कहाँ गेलियै बड़का कहाँ है? की भऽ गेल अहाँ कहाँ किया तन तन? खून खुनामा भऽ जाला की भेल हन? कथी के खून खुनामा यौ? ये हमरा लग 64 पानी नहीं करे जा जा, बुझलियै कि नहीं? हैं? की भऽ गेल अहाँके? किछु देख जब नहि देलियै? मालूम छल कि बंटवारा भेले हन हम घरारी पर अहाँ एहि घरारी पर। हाँ तऽ खेत तऽ नहीं बंटवारा भेल रहे। हाँ नहि। हैं? तऽ हिम्मत केना भेलै बड़का के कि ओ खेत पुरवारी टोल वाला पुरवारी खेत जे जोतवा लेलकै ना मसुरी बाग करवा लेलकै, अभी हम खेते पर से आबै छी। मसुरी तऽ हमही निकालि कऽ देने रहियै, कहलकै अच्छी हाँ, बिया तऽ पूछ- गिरेबै मसुरी। खेत बटैते रहे, आधे आधी बांटि लेतियै पूरा खेत, पूरा के पूरा 10 कट्ठा जोतवा के 10 कट्ठा अहाँ जे मसुरी कऽ एते लेलकै। जे अथी करैत एलहुँ कुदैत फाँगैत हमरा लगमे। हाँ। हाँ से भए कऽ कहबै समाज। हाँ, तो हमरा की पता कि नहीं है। आबै छथिन तऽ पुछबै, हमरा की पता। हाँ, ये एते सब मनसा चारि अहें कऽ- सब के है, ऊपरक मन सब हाँ, उल्लू कुआँ करै छै, एते मनसा कऽ समझा कऽ कहै छै कोन हाँ काज तऽ लए समझा दियौ नहि तऽ रहऽ दियौ बुझियौ। खेत पथार पर खाइ छै हाँ। लै छै सब, आ ई मनसा आगू आगू करैया। मसुरी बाग बुझलहुँ? करे लखन फेर हम जाइ छै लोके काल्हि ट्रैक्टर बुझलियै आ ओकरा जोतवा के उखड़वा दै छै पूरा। देखियौ नाटक नहि करू। हम ठीक छै नाटक ने? करै छी, हम नाटक हम करै तहन छी। की बड़ हैं? बड़ मेहनत सब एक भोर गेलै बुझलहुँ? लोक कहै छै एखन सही तक नहि बड़ गेलै। भाई गद्दार होया, गद्दारी देखा देलकै हैं? गद्दारी के देखा देखबै कि अहाँ देलकै। देखबै छी? किया ने खेत के बाँटै छी? किया ने किया? बाँटै छी? बा मतलब खेत अमीन के कहने रहिए तऽ कहलकै चल जे बंटवारा होते हाँ तऽ बाँटि सुखे लिअ। साखे एक तब तो होते। मनसा के जे खेत नहि बटायल छै तऽ किया जाके बाग केलकै? सुरखुरू कहाइए मनसा। सुरखुरू मनसा नहि, के अहाँ आबै दियौ दुनू ने। के चालि है, हाँ, मिली हमर भगत दुनू है, के की बुझलियै? चालि यऽ? की मिली भगत यऽ? बुझत होबे। हाँ? ओहि खेत में तऽ ओ उपजा ठीक होइए तऽ उएह लऽ लै हाँ, तऽ छी। पड़ल छलै खेत परता पड़ल छलै जे बाउगे कऽ लेलकै तऽ की भऽ गेलै? परता पड़ा छलै। लऽ लेब 4 हिस्स में 1 हिस्स अहाँ। हिंस तीस के बात नहीं, खेती बटेते तभिए बाग होते, बुझलियै? अहाँके कहले। बिना पूछले बाग करे वाला के। अहाँके हैं? कहले। हमरा नहि कहले तऽ अहाँके कहब। मतलब हमरा अहाँके सब कहब। नहि छै खेत पथार, खाली अहीं टा के छी? हाँ? मतलब बुझे कि हमरा गांव घर में सबसे पहचान है तऽ हम जे मन है से हफिया ली। अहाँ जे हमरा पर एतेक तुचकी धार झाड़े तुचकी धारै छी। ठीक छै, दूगो लोक के कहियो के समाज लोक अहाँके इएह हाँ, कहत, लोक जब अथू, ये जब हम बाप तऽ- कऽ लेलकै ने तऽ 4 हिस्स में 1 हिस्स अहाँ लऽ लेब, 3 हिस्स हम बताब। लऽ लेब। ठीक छै नेंगरा ने? टका ओथी अहाँ जे छलै। बटेदारो बुझलियै? पर मे लगाबितियै तऽ बटेदारो तऽ अहाँके एतबे दैते ने, बुझबै बटाइए कऽ लेलक, बुझलहुँ? अते हमरा प्रेम से नहीं समझाबू गा, बुझलियै? उ खेत हाँ, तऽ हम अहाँ करतियै, कहियौ ने, बुझलियै? अहाँ कहियौ ने जे हमरा लड़ाइ झगड़ा करे के मोन यऽ, तें बाप कहै रे, छी, लड़ाइ समझमे झगड़ा, आबैए। खून खुनमा ठीक भऽ छै गेल, ने? लड़ाइ झगड़ा खून खुनमा करे के अहाँ करबै तऽ अहीं ने खून खुनमा कराबैए, आ हम सब नहि, नहि अहाँ- कराबै हमरा छै। खून करा। हमरा सब नहि कराबै छै। तुचकी झाड़ैत अहाँ एलहुँ हँ? की झाड़ै हाँ? छी? बम की झाड़ने बमकी अहाँ झाड़ैत एलहुँ हँ, ठीक छै ने? हाँ, बमकी तऽ के गर्मी है ने तऽ लिअ। कहबै हाँ। ओकरा हमरा से फरसिया गर्मी ले। रहत ने, अहीं टा के खेत यऽ? हाँ। अहीं टा के यऽ की? हमर नहि छी? हाँ तऽ हाँ? बटैते तब कोनो तऽ किया नहि बाँटै कथी छी? किया अहाँके 10 बेर के बहाना बनबै छी? आइ अमीन ओतऽ गेलै, काल्हि ओतऽ गेलै, परसू ओतऽ हाँ तऽ गेलै। काल्हि अमीन करबै आबे, ने? काल्हि अमीन आबे, कहबै आधा पैसा ओकरो दै लए। कथी के आधा पैसा? कथी के पहिले आधा बड़ा पैसा? जब जमीन बटेतै तऽ दुनू भाई मिलके देतै कि हम अकेले अपन टेक से अखन निकालि के अखन दिअ, किछो अकेले। नहि हेतै बंटवारा आब। जा तक मौसरी के फसल नहि हेतै, मौसरी नहि करतै, नहीं नहीं, हाँ किछो नहि ये ना हेतै, ठीक एकर छै ने? मतलब है अहाँ सबके मन हाँ, छै। हम देने रहियै, हमही देने रहियै बिया निकालि कऽ। हाँ। हमरा से पूछे के गेल रहै करे के लेल। हमही 5 देने कट्ठा ओहिमे से हम उखड़बाबै छी, काल्हि हम जोतबा के ओहिमे गेहूँ बाग करबै। रहियै। कथी के 5 कट्ठा उखड़बेबै? हाँ? आधा आधी खेत 10 कट्ठा है, बटेतै आधा आधी। तऽ आधा आधी बटेतै, जखन अथी हेतै मौसरी भऽ जेतै तकर बाद बाँटि लेब ओहि खेत के, आओर सबटा के बाँटि लिअ। हाँ हमरा ओते नहीं है, कहियो ने हमरा अपना ओहन अहाँके नहीं। दिल में छल कपट जे बाउ कहैया ने, छल कपट रहित हाँ, रहे ना। जे बाउ कहैया ने, धान से तऽ लेबे के अहाँ छै पूरा छी। पूरा। काल्हि से परसू झरेली है। सिखाबै छी, ठीक कहाँ छै? भेलै तऽ धान से आधा दऽ दै छी। हाँ, जखन बिया लागै छै, जखन लगती लागै छै तखन दै छियै एगो चौअन्नी निकालि कऽ, हाँ। आ लैत कनि मुँह बेने रहै छी। हाँ, ओ मतलब हाँ, हम नहीं दै छी, मुँह बेने रहै छी। हमर जे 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 अथी छलै ओन्नी के हम पछुआ टोल हमर हम घर वाला पागल छै क्या नौकर यऽ? हाँ जे चलो, नौकर मतलब तोकर वाला ओ बात नहि करू, कऽ बुझलियै? धोइ बाँटै लए अहाँ अखन जेबै? रही ने तऽ हाँ? की ने की भऽ की जायत। की कऽ लेबै? हाँ यौ, की कऽ फरसिया लेबै? जेतै, हाँ? देख लितियै की कऽ लेबै? अहाँ की बुझै छियै? अकेला छै तऽ ओ। दबदबा देबै? दबदबा हाँ? ओहि बेरका से वाला बुझै है छियै? जे हमरा बहुके मारि के पैर देने हाँ, रहियै। अहाँके बहुत बड़ नीक यऽ, अहाँके बड़ बड़ नीक। सज्जन यऽ। गाँव हाँ? कहबे हेलो, करै अपन केहन छै। अपन बहू के देखियौ कतेक लोक थूक फेकैया से, बुझलहुँ ने? बहुत रे मारने घूरे है। मारने घूरे है। कहियो, अहाँके आबऽ दियौ घर वाला के चानी पकड़ के मारलक? भए कथी के साथ हम तऽ अपने फेर मारब? किया- हम अपने ये देखै छियै झाड़ू ए, एते सब घंटा बाहर लऽ झाड़ू झाड़ि अपन- देब, बुझलहुँ ने? झाड़ू सम्हारि के राख, एते सब बुझलियै घंटा ने? बाहर लऽ कऽ झाँटिए देब मारि- जे अथी मारि कऽ देख- बाप रे बाप, जाए कनि आराम धराम मर की मारब ने तऽ पूजा कर। मरका मरतरिया भऽ गेल सब मारने घूरे। आइया हँ, आइ जाइए सुनू, भाई। अहाँ जे गेलियै मौसरी बाग करै लए से अहाँ किया ने पूछि लेलियै? कथी के पूछि लेलियै? अहाँके तऽ बाग बैठ गेलियै, बाग से पूछि लै तोरा पता ए, है संग बाजू। हमरा से बात करा हमरा से। धीरे बाज, हमरा घर पे आयल छै, धीरे बाज। धीरे बाज गद्दारी आ धीरे बाज हम धीरे आए पहिले अहाँ अपन आपको ने शांत करू कथी ठीक छै भेलै? ने शांत करे वाला बात अहाँ जे मौसरी जे भाव केलियै से जखन अहाँ बुझल छै खेत के बंटवारा नहि भेल छै किया गेलियै खेत के हाथ लगबै लए अहाँ तऽ बंटवारा भेल छै तऽ कथी मतलब आ उ 10 कठिया जे खेत रहे बात भेल छलै कि उ खेत सुखै है धान उन कटे है तऽ बंटवारा होते आधा आधा के कहलकै तू कहली तोर कनिया कहलकौ कहने रही फसला जे भेल रही जमीन जथा बटेले खेत के बात भेल छलै कि बटिएते अरे फालतू के ड्रामा नहीं कर बजा त अपना कनिया के बजा त अपना कनिया के हैं? बजबे तजबे वाला बात नहीं जब भिने भिना जे तऽ बढ़िए से होते आधा खेत हमर होते आ तू पूरा में जे मसूरी बाग करा ले ककरा से पूछे के बा रे ककरा से पूछे हम करे छले त क देलिया करे छले क देलिया करे एके ड्रामा नहि, तऽ आब उ आधा खेत में हम गेहूं बाग कर हँ तऽ खेत जे पड़ाव रे, पड़ल हाँ, है से दिमाग नहि नहीं खराब किछु कर, बुझले ने? कऽ देलियै तऽ मिरचाइ लागि अब हम गेल दिमाग खराब कर दै हम हम कर छियै के ओकरा करे छै? के चढ़ेलकै करे? बढ़ेलकै हन लोक हमरा सब, हमरा के हमरा चढ़ाएत, करै। हमरा के चढ़ाएत। अरे के चढ़ेतो के चढ़ेतो तोर कनिया चढ़ेतो तोर नेंगरा चढ़ेतो के हाँ, चढ़ेतो ई नेंगरा वएह हमर चढ़ेने घर के है। अथी है ना हाँ, ओएह वएह तऽ छौ चाहै हेतौ। छै लोक वएह जेकरा तऽ चाहै घरमे छौ। होय खूब हाँ, भरि तऽ जब चाहबे कर नेंगरी लेते हमर खेत बटैया लेते हाँ, वएह वएह, कहलहुँ आ ना। आधा हमर खेत वएह कर हाँ, कहलहुँ काल्हि तऽ। भने काल्हि भने तोरो लऽ लेतो सब चीज के लऽ लेतो रे दिमाग तोरा यदि करऽ के छलौ बंटवारा करऽ के छलौ तऽ तोरा पहिले कहि देता हाँ तऽ आइ कहै छियै ना काल्हि अमीन एतै आधा अच्छा। रुपया तू दिहक आधा हम देबै हम आब सब खेत पथारा अच्छा बटेतै। हम कह देलियै ओहिके बाद तू जे छै आब जे कहबा जे छै नुकसान कर दिए हैं नुकसान तोरे होता कि हमरो भेलै आइ सुनू तोर कथी भेलै दोसर के जमीन हरैत के बड़का आइ सुनू तोर जमीन छौ तोर जमीन छौ पहिले कऽ लिअ खटमा ससुर के गाँव वला घर। बड़ नीक लगतै हे मुँह सम्हारि के बजा तू मुँह सम्हार के बात कर हयो नाराज एकरा नहि कहू बड़ से तऽ बड़े जकाँ रह आ बड़ एहनो होइ है कि छोट के समझा के चले है कि हाँ रे ई रे। तोहर होलो ई तोहर हो अहाँ छोट जते समझावला बात रहै छै ने करै छियै तखन ने, समझावला। हाँ, सुनू। हम पेट्रोल छी कि कोई माचिस बैठ तऽ सुनबे नहि करै जाइ हाँ, छियै उएह छै कथी अहाँ समझाबियै अहाँ जे करै छियै बम करै छियै से तऽ बम नहि ठीक छै कहलहुँ ने मसुरी हेतै तऽ दऽ देबै 4 हिस्समे 1 हिस्स दऽ देबै बटेदार लऽ लेतै। के तऽ हमरा लेतै ने। ओते हमरा है मसूरी वाला खेत हमरा है हाँ। हम गेहूं करब तऽ करब तऽ गे तऽ ओहिमे एखन मसुरी बाग होइ छै मसुरी छै तऽ गेहूं दियौ तोरा हाँ तऽ ओहिमे पटा देबै मसूरी जरि जेतै हम गेहूं अपन बाग करब एहन अच्छा काज ओना करबही बिया ने तऽ तोरा मतलब घर के पैसा जरा नहि देबौ। लागलै तोरा घर के हाँ? जरा ककरा मजा ले हमरा घर के हाँ तऽ तू हमरा खेत में हाथ लगा नहि खेत में बताइ हाथ तऽ लगा ऊँच बाप सम्पत्ति के लगा गलत है। बाप बाप हाँ हमर बाप के लगा तोर ससुर के लगा छोड़ा देख ल देख लियो आ की ससुर देखियै? भजन पर अहाँ जे बड़ छी से बड़ नीक, हम हमर घर वाला बड़ खराब। काल्हि अमीन आबै है आ नपियतै नपा लिअ, नपा तोरो लिअ। घर उजाड़ि देबौ हम तोरो घर ए, उजाड़ि देबौ। ककरा मजार के घर उजाड़ जब तक हमे बाप केने छियै तब तक जे छै किछु नहि हेतै अहाँ के कुत्ता कटने छल, अहाँ गेल रहियै मसुरी बाग करै लए ओहिमे, हाँ? तऽ के कहलक कहलकै कहलक तू कहला ने हमरा बेस सुन सुन कहै लए गेल रहौ। मतलब भूलि जाइ छह नहि भूलि जाइ तू कहै लए हम गेल नहि छी भुलक्कड़ तू छै तोहर सब परिवार छौ हमर भुलक्कड़ बुझले काल्हि जेतै तऽ जेतै से अखने कहि दै केना छियै कऽ आ नहि तऽ मसूरी अभिये बिया आइ साँझेमे कहत 4-5 गोरा के बैठतै आ फैसला करब के करतै के करतै फैसला दस क्यों लोग नहीं करतै करतै क्यों नहीं दस लोग करतै करतै देखै जब छियै हमर बाप के वैल्यू नहि देतै जे हमरा खेत पे हेतै सब खेत अथी जे हमरा खेत पे हेतै टांग काटि देबै हँ तऽ देखै छियै के हयौ ककरा सबटा पावर है खेत के अहीं टांग लऽ काटै लेब। हमरो अहीं लऽ कऽ चलि जायब जायब ऊपर लऽ कऽ जायब ठीक छै जाउ जाउ ऊपर एमहरका लऽ के के तऽ जायब। ज्यादा सुख सुख खायके आदत छै।